सोना सन धान सोने खेत जनमल धान सुधान। भेलै हन। काल्हि जे छै से जुना कऽ ओकरा आनबै, बान्हि कऽ लऽ कऽ चलि जेबै। यौ भैया, कतऽ जाइ छियै यौ? सुनू, आउ बैठ लिअ 5 मिनट। की भए रहल छै यौ? गाँव सबके हालत काल की छै, बतेबै? आबे बैठबै तखने ने। हँ, आबि रहल छी, अहीं दिसन आबै हियै। देखै छियै, धान सब कटले हन, हन। आब जे छै से एकरा ई अहींके धान रहै? हँ, धान तऽ हमरे रहै। धान तऽ एकदम मस्त यऽ। हँ, अबरी भेलै हन धान, बारिश भेलै। धान छै। पूरा देखै छियै, काटलियै हन, सुखि गेलै हन झटा। हँ हँ आब जे छै से बैठू ने। आह, एकदम बैठबै, किया नहि बैठबै? अखन अथी जागले है। किरण ठंडा अखन नहि मौसम। डूबले हन, मौसम तऽ ठीक छै, बैठू। बैठल देखलियौ, जाय। गाँव सबमे ठेंगियो सब छै, तऽ उ सब देख कऽ बैठब। बात कए रहल छियै अहाँ तऽ। हँ, हमरा छै डराइयो देलियै, ठीक से हमरा एकदम नफरत रहैया। तऽ केना एना भेलै? यात्रा बढ़िया रहलै ने? एकदम मस्त रहै, की कहूँ अहाँके। बढ़िया केलहुँ, छठि मे आबि गेलहुँ, अति उत्तम काम। छठि मे बिहारी आदमी के एनाइ बहुत जरूरी है। मे मालूम यऽ अहाँके, एते भीड़ रहै छै ट्रेन मे, पूछू नहि। किया, सीट बुक नहि करबेने छलियै सीट की? बुक, एगो सीट पर 10 आदमी बैठल रहे। मुंबईए मे रहियै ने? हैं? मुंबईए मे रहियै ने? हँ, मुंबईए मे रहियै। एगो सीट पर 10 आदमी। हैं? चाहे टिकट रहे या नहि रहे। बिना हैं? टिकटो के चलि एलै यौ? तब की, आब की बताबू। बाते ई छै कि मिथिलांचल और बिहार में जे छठि मानि रहलै हन एते तगड़ा धूमधाम से, तऽ छठि में तऽ टिकट की, आ चाहे जते फाइन मारबै तऽ मारि मारि लिअ, ओ मानि एबे लिअ। करत। हँ, लेकिन हम जैबे करब सएह। छठि मे। चलू, केनाहितो पहुँच गेलहुँ। और गाँव सब की हाल तऽ देखै समाचार? छियै जे छै से आइ काल्हि जम दियारी छलै हन। आइ जे छै से दीपावली छै, तऽ धिया पुता सब कहै छलै गेंद बना दै लए, बुझलियै? बना हुक्का देलियै हन। पाती? हुक्का पाती। अच्छा। अपना सबके समय छलै हन तऽ बाँस के सुप्ती बीछ के लाबै छलियै, करची मे गाथै छलियै आ ओ कहै छलियै, सुप्ती के जरकाबै छी आ मच्छर के जरा रहल छी, से वाला कहानी आइ सब तऽ काल्हि आब ओ तऽ नहि कतऽ छै। से, आइ काल्हि एडवांस भए गेलै हन सब कुछ। बच्चा सब बहुत परेशान करै छलै हन, ई बुझलियै? बताबू, हँ, ओ तऽ है। तऽ बढ़िया दोकान से लए के लिए तारि और सूती कपड़ा के बनेलियै हन गेंद। ओकरा मोबिल आ मटिया तेल मे दऽ देलियै हन, बोरि देलियै हन। आब साँझ मे देखऽ पड़तै, धिया पुता कहूँ एम्हर ओम्हर जाके जे छै से पैट नहि जाय। सवेरे जाय पड़तै। उएह एलियै धान देखै लए, जे छै से सुखा गेलै हन। काल्हि एकरो बान्हबै। दीपावली छलै, ताहि दुआरे आइ छोड़ि देलियै। धान तऽ देखियौ। पहाड़े वाला यार भए गेल बान्हि हँ, आर के सुखा जाइत गेलै हन, देखै छियै। आ काल्हि से तऽ छठि घाट के तैयारी रहतै ने? हँ, एकदम रहतै। तऽ काल्हि से जे छै ने से कोदारि लए कऽ चलब, छठि घाट के देखबै। बहुत भी दयनीय स्थिति छै, बाढ़ि आयल छलै, खराब छै पूरा, माटि सब सरियाबऽ पड़तै। हम सुनलियै हन, अजिया मूर्तियो मंगेलकै हन। हँ, मूर्ति रहबे करै छै। अपना सब सब साल बैठबै छियै मूर्ति, तऽ इहो साल बैठबे टा करतै। आ समस्त गाँववासी से आग्रह यऽ कि भोला बाबा मंदिर पर, यानी कि कन्हौली के महादेव स्थान मे हमरा सबके घाट बनबै छै, ओहिठाम मूर्ति बैठबे टा करै छै। तऽ अहाँ सब एक बेर आबि कऽ जरूर देखियौ। हमसब छोट मोट मूर्ति बैसा कऽ और जे भी श्रद्धा भाव से होइ छै, पूजा पाठ करै छी। तऽ अहाँ सब जतेक भी दर्शक छियै, एक बेर आबि कऽ जरूर देखियौ कि हमरा सबके मूर्ति केना बैठबै छियै और अहाँ सबके मूर्तिके केना बैठबै छियै, केना घाट बनबै छियै। पूरा ब्लॉग एहि जंग अहाँके सेम पेज पर भेट जायत। अहाँ एक बेर जरूर आबि कऽ देखब।